सर दही ना जल्दी आ। देख करा। हाँ मार। मार दिया नहीं मरता हो। तोरा बुते केला मरतो। ना चलो। हम छोड़ देलिए क्या? रो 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 देखी ना कथी कथी है ई खेत में। कथी है? देखी ना साहब तुम देखी ना। आदमी तो है। आदमी तो कथी छोरी है क्या छोरा है क्या? छोरी है ये बहु कते बढ़िया छोरी त्यार बार तो कुछ कथी देखी ला। अरे साहब ठीक है बात कहली रहो चश्मी। साहब तखन से हम कहै छी तो ध्यान नहीं दै छी की है बड़ बढ़िया है। अरे कथी करबी जो ना अपने जो मिलावा ना। सर मार तू रे सार ना का देखी ना एक बेर तो है नहीं ना जा हाँ। चार चारों में से केकरो होते तो बात बात ठीक रहते ना। ई बड़ शुद्ध है एकरा बुझे कहूं भौ सब हाँ, के हाँ। है ना। नहीं भोला भाला है ना। हाँ, देख हाँ, हाँ एक बेर जा चांस मारी ना एक बेर। ना भाई ना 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 नहीं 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 तू जाके देखी ना एक बेर केना है। ना ना तब हम तोरा भूते नहीं होती तो हम छूते छी ना। जो ना एक बेर। ना ना भाई ना ना तू है कह ना कनी एकरा। हम नहीं कहबो एमे नहीं पड़े छी हम। सर मार तू तो बुझिए ही। हाँ, अते दिन से दोसर छोड़ के पटबै छै त हम नहीं पड़ छै। रे सार आइ भला आदमी भ गेलै ना। आदमी होले। हम नहीं जाबू जाबे तो जो ना तो हमरा डर लगिए। रे ओकर चश्मिश एगो छौरो तोरा दिया करी पढ़े है बेसी की नहीं। चश्मा तश्मा लगौने पढ़ुआ है। गंजी माला बलिया लुचा लफुआ समझ के नहीं पटते तू भला आदमी जा ना। ई तोरा दिया कथी पढ़े है ज्यादा की कहीं चश्मा के लगौने तो कहीं बल बेसी पढ़े छी ताहि दुआरे लगौने छी जो ना देखिन। जिया हाँ जो ना भला आदमी बन के जाइ छै एकदम एकदम जो ना एकदम ओकरा भाई के कनी एकदम रिस्पेक्ट से बजै है की तब जो। यो यो कहबे ना। हाँ एकदम गई कहबे नहीं सार कहीं मारबे कर दू बिलगाइए दू जो। हाँ हाँ एकदम रिस्पेक्ट से बोलिए ला। बुझलै कि ना। हाँ पटो बड़ बढ़िया है होते की होते ला। ए आय ओकरा बुते पटता है। हे खेरी में कदर से चले ले यहाँ? नहीं देखलिए तो कहली से अपने गांव के कहीं देख के दोसर गांव के देख ले ले। खेरी धोंगाई है हमार खेत में के। नहीं बचा बचा के लिए नहीं धांगब। बचा बचा के लिए। कथी करायल छियै चोरी में? खेत में कथी कराबी लोग कामे कराबी ना। काम करायल छियै? ना सुतै आयल छियै नहीं देखै छियै। नहीं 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 यहाँ तो देखै तो छियै। ई के हवा? के है भाई है। भाई हवा। अहाँ कतऽ रहै छी घर ही कि कतऽ बाहर रहै छियै? वैसे यहाँ के कौन मतलब है हम घर में रहू चाहे बाहर रहू। मतलब तऽ छलै गा लेकिन कथी कहै भाग लिया से छल छल बीच में जकरा बजेबन करा तीसी चन तीसी के बजेबन कर छै तीसी चन चन उड़े। नहीं, तेहन बात नहीं है कि हम नहीं पूछो कहै छी आप पूछली गा। पीत लड़ाबै छी भागले हमरा खेत में से। अहूँ के पीत लहरे है? भागले मार दे रे भगवता। सुनू ना एगो बात कहै के छलै अहाँके कहऽ चाहै छी हम की हे कौन बात है अहाँके? I love you अहाँ से बड़ प्रेम करै छी। कुत्ता हरामी उठायो चप्पल हैं? अखनी तखनी एलियै। रे भाई कथी भेला? सुन ना। कथी एना केला मुँह लड़कलो? मुँह नहीं लटकल तोरे तोरे कल को दाढ़ी वाला बड़ हैंडसम है के। हमरा दिया कल को? हाँ कहै छलो तोरे दिया। ता झूठ तो नहीं बजै छियै? भगवान क्रिया करै छै नहीं झूठ तोहर क्रिया करै छै झूठ नहीं बजै छै। हमरा कल के बोला देला। हाँ। ए हम तो जाइ छी। जो ना जो ना जल्दी जो ना। ठीक है ले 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 हाँ? बढ़िया से हम अबै छी भेने केना अबै छी? ले तो हम बैठे छी बढ़िया से। तोरा आर के तोरे होतौ हमरा होते होते ना। हमरा बोललियै कहाँ? है पागल छी अहाँ के के बोलै लगा? है ओना के लग बजै छियै। हम एगो बात कहऽ चाहै छी अहाँके की। हे भगलियै से दिमाग खराब करै छै जाय के। अहाँके बोली कते नीमन है। भगलियै कथी करे आयल छी खेत में? खेत में लोग कथी करे आबी है? चलू ना हमरा जरा। हे भगला इधर से कि देवी के चप्पल किने मुँहे लाल कर देब। हैं अहें तऽ कहलियै बोलू। कोर फुटा भगले। ओकरा नहि कहलियै। भगले कोर फुटा कहाँ से मुँहे तोड़ दे, मुँह ने कान बीच में दुकान खोले आयल। एगो हम एकटा बात कहऽ चाहै छी। भगले लगा दे वो चप्पल, हमरा बेसी अथी नहीं कर। तऽ हम अहाँ मार खाए के हां रोबा कोर बड़ फुटा गरम बुझाय कहाँ है। के। ओ सार हमरा गुची बुझाय ठकलक हत ने। अरे भाई चो केना झझकै है सार, हमरा बुते तऽ नहि भेलै, मगर है तऽ ठीक है। देख सुनऽ में हमहूँ सार असगरुआ के फंसबै छी की रे। ई सार के धोखा भऽ गेलै। कथी? ई सार हमरा थोड़े छलै बनौने। हाँ कहे बोलू ओकरा पठा दै लए अच्छा से टोपी वाला के। हाँ रुस सार दाढ़ी पके एतै। बजै छी तऽ धोखा भऽ गेलै। तोरा बुझाइ। पहिले कहऽ के चाही ना। जो तोरे खोजे बड़ी काल से। मुँह कान के ने तऽ फोटू के ना। डायरेक्टे हमरा बजैती ना, समाद गेला पठैली। आय हमरा डायरेक्टे यहाँ टोकि सकै छी, हमरा कनिको तकलीफ नहि। वो ओकरा सबके केला समाद पठैली? है ककरो समाद हम पठैलिए? अरे रे बाबू, छोरा नहीं है चश्मा वाला एगो करिक बाबू कहलक से है तोरे बजबी छौ। के? आ दिया कहलक। ई देखै छियै फाट मुँह पर जेलक तऽ धैस जेतौ सीधे नाक। दूरे बा सर सब कहै छै फाटि देखबै छै। हे मजाक नहीं करू ना, बढ़िया से बोलू ना। ना है कोई चौरी में। ई के है भाई है? तोर जीजा हो ये। हे। झापड़ जे मारब कि ना मुँहे लाल कर कते मजाक करै छियै। भगले जैसा। ओतबा बड़का छौड़ा हमर जीजा के ना हो। भगले हमरा खेत में से कोर फुटवा। एक बात कहू, आ गाड़ियो पड़ै छी तऽ हमरा निमने लगैया। ठीक है, नाम कथी है? कोर फुटा है जैसा। दे रे बा। तो अपना मतार बहन के नाम पूछगा बेसी जे हमरा अथी लग खेत में आके हमरा दिमाग जब चटले ना तो थपियावे के शुरू करबे ना तब के काम न होतो है। दूरे बा। अरे सर, हमरा बुझाइ बहुत सार सबके इहे बात सब कहलकै या। भगले। बुझाइ माय बहन के होलिया नहीं ओकरो सबके। सार सब हमरा फंसा देलक, अपनो गाड़ी सुनलक सार, हमरो गाड़ी सुनेलक। भगले। हम ट्राई करै छी। सुनू ना, ये कथी नाम है? तेरा नाम से कोन मतलब रे? आ नहीं, नाम से मतलब नहीं है। वो छोरा नहीं है करिकबा, से कहलकै कि है टोपी वाला के बड़ बढ़िया है, टोपी वाला के किनका पठा देबे। टोपी वाला बढ़िया रहे चाहे करिकबा बढ़िया रहे, ओइ से हमरा कोन मतलब है रे? आ हमरा मतलब है ना। भगले आई जैसे कोर फुट्टा कहाँ सुनू के ना, रे? किनका नाम कहि तू ना। या या नहीं, एक चप्पल मारे दे नाम कहै छियै। चप्पल मार के नाम कहबै? हाँ। लियो मारू ना। भगले से कोर फुट्टा के निर्लज जाके लाज लगी है। अहीं कहलिए चप्पल मार के नाम कहबै। सुनू ना, ओकरा छोरा नहीं है, वो दुनू जायल छला, ओ सार से बाजी लगल की कि आ झूठा मुझसे के बाजी जिता दो, आ ओहिमे से आधा बाजी के पैसा अहीं के दऽ दे। अरे बाजी बाजी लगेबे, बाजी लगेबे बाजी कथी लड़की बुझै छी खेल कहाँ के टोपी लगा गोर लगै छै, गोर लगै छै, गोर लगै छै। की की? अरे भा हे गोर लगै चश्मा छै। पकड़ दे हे। गोर लगै छै। अब बाबा गोर लगै कथी छै। गोर लगै बाजी आय छौड़ी के बाजी में पटाबब छै ने तोर बाजी बाजी खेल बाजी बाजी खेलै छै। अरे बाजी बाजी खेल आय कानू खड़ गेलै। बाउ से भेंट भेल छै, मैं तोर बाउ से भेंट करा दै छी। सुनू ना, गोर लगै छै जे, गोर लगै छै। आब जे देखलियै ना खेत में तऽ यहाँ निकालि लेब तोर दुनू। नहीं अब खेत में भाग कर फुटा। अब चल केना केना है भाई? रे बे, तोरा सबके औकात नहि रहै छौ। पेट गेलो त तोरा सब का औकात न हो की लड़की पटवे के। पेट गेलो त। ए कितने बढ़िया ओकर हाथ है, हाथ पड़ते मातर की कहिया आऊ। भाई गोना केला तू भाई सा। ए, बड़ लरम लरम हाथ है, सटासट सटासट सीधे देल के हाथ में हमरा की कहिया आऊ। गाल में की हाथ में? नहीं नहीं हाथे में रहले है। दूर सार कहीं के सार कहीं चली बोलो हम ए भाई। लफंड हाथ- हाथ लगा मारला नहीं होय। सब करना मा पूछा देख लेल की। सार तोरा मन कर दी हम सब नहीं देख लियो। पता फेट कथी देलकै देख लिया? सार कथी? यहाँ पता फेट दै छलै हाथ। आर क्या देखलिएगा? लटकाइए देना चला गमछा तोरा सब पकड़ तोरे के। भगले के सार आई के बाद फलान का के मरवैले हा। सुन ना सार एकरे चलो पहले पीटने। ई तोरा मारला को ओ त कापी। सार हम कहलिए हम मारि खेल ई सब केला बच्चे ई सार गुचरी चला गो ने। तोरा मारला को। आए हमरा जे डटबे केलको हम न 2 11 भ गेलियो। तोरा डटला को। सारा हम केला कहियो हम त भने मार खिया सार तो सार सार अपना सबके मारि खिबे। बुझ गेलियो सार। मेन जड़ तू छी आ ई। हां हां बुझ गेलियो सार सब दगाइल छै। हां दगाइल त छै सब। एक कहाँ बच गेलो सार। जहाँ ना एक बेर तोरा त सीधे नाक के ऑपरेशन करतो। हे एना कर ने एकरा दोसर बेर पठाब। सार दोसर बेर पठेबी घर लूट लेतो। आई के बाद तू सब हमरा जरे न रहे एहन कामो न कहिए कर। ओने तोरा मारल को वाह। आब जरे जरे रहै छी त सब तोरा मिल बैठ के मारि खाब ने। गाल में मारलक वाह त कनको न बढ़िया तकलीफ लागला। औ गाल में मारलक कनको तकलीफ न। आ एक बेर एहन जगह मारलक से अभी तक ला दुखाइया। छोड़ ना कत्ता से सार कह दियो कहे वाला बात ना है। कत रह चुतरा मारलक। छोड़ ना जाइ छी अब। लाल भेल हो की सार के बढ़िया से थोड़ा लगल हमरा त एके लगलू। हम त भाग गेलियो। हां चलो भैया चलो घरे जे गेबे के खा के आबक चाही ना। हां चल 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 बस चल।